सब कुछ दब। ओए बियर वाली। हे, बियर वाली छी हम। अरे दारू वाली छी ना। आर कुछो? अथी सब्जी ले ली, सुनू लेने आओ। कथी लेने आ? ई दारू के भट्टी है, ई रोमांस के गोदाम नहीं है। तेरी के यहाँ तो कोनो चीज में गलत है बुझा रहे, लेने आओ ना। कथी लेने आओ? अरे एना के मतलब नहीं बुझल यहाँ। नहीं। सिगरेट। तो हम बौक देखाय छी कि बकलेल मुंह से कह सक छी अरे ने तो सिगरेट कहली चाही। तो लेने आओ। ला तो सिगरेट। अपने गलत सोचे छी। ले ले पैक लगो। हाँ चलो। बड़ी झनका है रे। हाँ टाट न लगाई है। हाँ दादी भैया। और किछु? और कथी सब है बा? भुजा उजा जे जोन आइटम में लेबी से आइटम के दारू। रह दियो, जरूरी पड़ती तो मांग ले। आ सुनो, अहाँ सब बेसी हल्ला क के नहीं पीबे, डिस्टर्ब होई बाहर, बुझली कि ने? तोरी के अभी तो शुरू न कैली है यहाँ। तो उहे हम गाड़ी ले कह देलिए। चेस चेस कर। लो, पियो। जेना बुझाय जेना हम सब कते हल्ला करिए। ले भाई चेस। सुन ना, हाँ। ई पैक दारूए वाले के नाम पर जाय दे। जाय दे। ले। आ पूरा पी है उधर ही है ने। अरे साहब साहब पूरा झनका दल के ना। हाँ। सिगरेट फायर कर। अभी है? भोर में। ना ठीक ना। साहब ढले नहीं। एक एक को करे छी फायर। हां कर जल्दी फायर। दारू वाले, ए दारू वाले। कहली अहाँ सबके हल्ला नहीं कर लागी त हल्ला कथी ला करै छियै? कहली है कहली है और कथी सब हम दुकान में कथी चाही से कहू ना, खोल के जे ई सामान चाही। खोल के? हां खोल के केना कहू, भीतर में कथी सब है से कहू ना तब ना। खोल के देबै। कथी चाही? देबै से। हे कथी चाही? सुन बोल तो बोल। दाल मोट हेबे करे ना। कथी सब है? मांस अंडा मछली। साँझ के टाइम में अहाँ सब अइले सबेरे त कतऽ से अतै? सुन साँझ ना। के टाइम में होई उ सब। हां दारू वाले। हे कथी कहू ना? कहलिए छोड़ ना ना कुछ कर। पागल कहाँ के नशा चढ़ गेल इतने में। ई मुंह कान बस कर देबो। बैठ तुम बैठ। साग बैठे छी ना। भौजी दारू वाली, दारू वाली भौजी। हे के छी हल्ला कला कर छी? के छी अहाँ के देवर छी? त हल्ला कथी ला चिल्लाइ छी? त नहीं बाजै छी त चिचियाउ ने। काम कर छी कि अहाँ लग हम बैठ के छी ढार। दूर दियो हाफ हाफ जल्दी। कोन? ब्लैक ब्लैको के दियो हाफ हाफ। आ चखनो ला लेब। आ दूगो सिगरेटो सूर्या लेब सूर्या। ए सर बाप के बरियाती में आयल छै। सर रहा दही ना बुझलिए त आइ कमाने छी जल दही। हल्ला ना जल्दी जल्दी दियो। और ए ई साला त चिन्हो जानल जगह लगै छै रे। अपने चला का बुझा। ए अर्जुन भाई छै रे। ए सोनुआ छै रे। हां हां रे रे तू तू दारू दुकान में गई रे। कहीं गई? आ तू कथी कर छ दारू दुकान में? दुकान में ए ए हां दारू पी ले रे। दारू पी ले। दारू नहीं पी छी। ए तो तू दारू नहीं पी छी दुकान में करे करे ली रे। आ तू तोरा कथी कहला करे ल त रे बाबू को मोह लगेबे। बाप सब बाप ये ये भाई रे आ कु कुदा ए भाई रे। जब जानते छ दारू दुकान में कथी करायल छी त पूछी छ कैला। आ ई कहावत नहीं सुनले छ, बड़ा पिए शराबी तो छोटा पिए तो क्या है खराबी। हाँ देखी सही गप कहली क दारू पी के नौटंकी करे। एक पैक मार लगी कि नहीं मार लगे। आ देखी ना तोहर बाप के करिया। आ तू अपन बाप को आय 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 कहियो। तो हमर बाप तो बच्चे से ओहन है। हमरो बाप तो बच्चे से ओहने छै। चुप सार। आखिर में दोस्त के कर अपने हर छियन दोस्त। ई लऽ के कहाँ अभी भौजी? भौजी ये अरे कहाँ अइलै? तोरा देह में डर हो कि नहीं हो? से बोल। आ तू कैला पीछ? हाँ करबो। ए तोरा के कहिया से सीखले दारू पे? दारू पे कैसे सीखले? झगड़ा कराल छी कि दारू पे अहाँ सब? ए हमर बेटा है के ई जोड़ा है के बेटा हमर हम कथि करू? कहिया दे ई जोड़ा ए भाटी में भाज गेल देखा था कहिया से पिए लागी? हमरा सामने बाप के सामने आबै छौ तहिया से हमहूँ आबै छी। बाबू एकरो मार। सनकल छी बाप के ना ना कटे है होटल में यार बाप के ना बाबू ए बच्चा के भौजी भौजी है भौजी बचाओ। चुप कथि जा? चुप होटल की तमाशा है। जब खुद अपने आबै छी यहाँ पे तो बाल बच्चा कथि सिखत? बाल बच्चा के घर में दारू पीबी तो बाल बच्चा होय नहीं सिखता। एक बार कह दे छी बाप जी हम पीबे करबै। सब दिन से पी बच्चा के देखी दारू लाबे लागी पैसा सिगरेट लाबे लागी तो बच्चा बिगड़त कि नहीं बिगड़त? पहले अपन टैटू निहारो। बेटा जब जब केला बेटा जन्मेले चाही करे लागी दारू पियाबे लागी बाप बेटा दुनू छी भट्ठी में दारू पिए। नहीं तो हम पी जी तो ओकरा कौन शौक है पिए हां के? तो संस्कार उहे देने छी त करत की? एहन समय आयत ना त दुनू के टांग पकड़ के बाहर फेंक देत। हां एक बार एक बार एक बार गयो हम दारू दारू वाले तो ठीक है बात कही। ठीक है कहै छी हैं? ठीक है हमरो है भट्ठी हम दारू बेचै छी लेकिन एहन आदमी सब के लागे हम नहीं बेचै छी। नहीं फिर भी हम अहाँ सबके राय विचार दै छी। बाल बच्चा के घर में दारू के ले पिए छी लोग छुपा छिपा के पिए कनी कहियो काल होई कि दारू वाले हाँ हम चोराए छिपा के आके दुकान में बुझी ना तो बच्चा केना बिगड़ल? कै दिन आयल अहाँ के बेटा हमरा ला दारू लेबै त कथि इहो आयल लेबै? ए गए दारू पे तू क्या दारू पे तू जहिया से पीछो तहिया से हमहूँ पी छे। देखलिए आ तू नहीं पीबो त हमहूँ नहीं पीबो। हां अब सुन आग बढ़ जाए। हम दारू छोड़ देबै तो तू नहीं पीबी दारू? नहीं अगर तू छोड़ देल हम एहि होटल में या फिर कोनो होटल में जे हम कदम भी रखबै तब तू हमरा कथू कहिया। शपथ चलिए शपथ अगर नहीं छोड़ लियो तो एक बाप के औलाद नहीं। एकदम शपथ के खा के कहै छियौ हम दारू के नाम नहीं लेब बोला तो हमहूँ नहीं नाम लेबो। सही में दारू से कते आदमी उजड़ गेलै कते के घर द्वार है आ कम से कम आबू त समरू हमहूँ तीन काटा वह तू जो तू हमरा पेट के कसम खोता दारू तोहर पेट कसम के जे तू दारू छोड़ दे हमहूँ दारू छोड़ देबै। ना हां हां आग बढ़ जातो। अल्लाह अल्लाह छोड़ देलिए चल। है तो पैसा दा के जे बियर पिए तो पैसा दा के जाए। सुन भौजी हां चुप भौजी के सार नहीं पैसा एक बाप के बेटा से दे ना नहीं तू नहीं सार दे ना तू ही जाई सार बेटा के बेटा खबरदार कहै छियौ। हां हां हमरा जोरे संगे करे के तो बढ़िया काम के लागे कर हमरा चढ़ा बढ़ा के साल साल पे पर फोड़ नहीं आप पिए के नहीं चल फोड़ फाड़ नहीं कर पैसा दा के जाओ। पैसा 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 का के हिसाब कर बाप अखन पीने हो हमरा दुकान में पैसा दा के जइहे। हां होतै चल आबै कथि हिसाब बारी कर दै छियै। जा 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 तू आ तू चलो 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 चल चल।